कुछो अभी तो टाइम। हाँ। सोच न गई। हम जेबै। जेबी? जेबी ना? चल अभी तो हम सब पुगा दी। हाँ चल चल चल। हाँ। चल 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 चल। लो लेटे सही, लेटे सही, बुद्धि तो खुल लो। हाँ हाँ चल। आप फेर घूर के नहीं आबू माइल कथी हाँ। कहिएबै? अपना घर दुआर में रही ने तऽ दूटा बाते कहती नहीं मन नहीं तऽ सही के रह बुझलिए। आखिर घर वाला तऽ उहे होत नहीं। हाँ। देखिए जरा की बौआ, घर वाला घर वाली ने केकरा नहीं झगड़ा होई, लड़का रही ये केला नहीं। हाँ, उहे तऽ। देखू बौआ, ठंडा दिमाग से सोचू बुझलिए, आ जाऊ अपन घर। हाँ। देख तू 6 महीना मात्र अपना ससुराल में रह जो आ तब देखिए तोर लाइफ कते चेंज भ जाय ना। हाँ, आ मेहमानो कते नीक है हंसमुख। हाँ। आइए एकेटा बात कहू तऽ चारिटा बर्तन जहिला रही तहिला नहीं हड़बड़ाई है। बस। हाँ। भौजी हम घरे तो जाइ छी मौजू छौरी जे चली से। अहाँ जे सहि जेबै अपना घर वाला ले नहीं तऽ कोनो छौरी नहीं कुछ बिगाड़ सकतै की। अरे बा के अभी तक बियाह शादी नहीं भेलै, तू तू जे चलि जेबही घरे तऽ मेहमान के ओते बड़का हिम्मत न है से दोसर बियाह कर लेतै। हाँ। आ यहाँ केहनो छी तऽ ओकर घर वाली छी, दोसरे थोड़े छी से। बस कुछ पीट के- होतौ तऽ एक फोन करिहे। अभी तो ओकर शादी विवाह थोड़ा है भेल, कहै छलै करबै। अपना दियादनी जोड़े बस मिल के रहब, अपना परिवार में सब कोई मिल जुल के रहब, तब देखियो खुशिया खुशिया है की ये। बस तू जा जाके देख तब देखी खुशी के बाहर आ तो जिंदगी में। हाँ तब आयब अपन 6 महीना ला आयब जायब नहीं ये मन दान करबै की। कोई my my से पूछबो नहीं करी। फेल तू मतार के नाम लै छी बीच में कैले। नहीं पिता हो ना, अरे माई के बारे में तू टेंशन नहीं ले, माई के हम सब समझाए। माय आब अपने सुधर जैतै, ओकरो आब माया प्रेम जगऽ लगलै। तेरे नोचपुर धाम से सनका आदमी कहाँ के गीत गाबी के डेरियाइ छै। ए, रे हाटल स्पीकर के बंद कर, चल गाड़ी बात। उ तो तेना गीत गाबी छै, उ जे मानल है ना वो भरेक जा। चल ना। हमर खुशी त केकरो देखले नहीं जाई, चल। देखियो ने अपने ढार चल। चलू बौआ नहीं कान चल ना। आ चल नजदीक के चल लो। त कान गीत गाइयो ना। सुन आ बौआ देख, हम सब ना तोरा घर त नहीं जा सकै छियो। हाँ तोरा घर के नजदीक में चोरी में छोड़ दै छियो बुझले, आब तो चल जी हम सब चल। हां बौआ चल। के नहीं कर नहीं कर। कौन समझावन बाबू? गीत गाइयो ना, दुख लगी हुआ ना। चल। बाप। हे, तू सब त अपने में लागल रहै छी खाली। बाबूजी कर दो विदा आज तो प्यार से, बाबूजी कर दो विदा आज तो प्यार से। जा रही दूर में। आखिर हाँ बेसी भर रहल नहि हौ। जान गेल एकर दिमाग भैया। से गेल। हमरा लगी अब दीदी बुझाइ पागल भ गेली। आ कनिया खुशी के मारे रहल नहीं जाई, अनरा गेल है। ओते नहि कहीं खुशी होइला बुझली ने, अभी ऐसा गाड़ी की है सेहो सोचऽ पड़तै। ए लिया ना कर क्या ओते कथी करै छी बे? माय, चलू ना, देख भ गेलै। जाय के ओकरा की तोरा अपने भाग जाइ छै। चल दीदी दीदी ठाउँ पर छी नै? हाँ हम ठाउँ पर छी, हम बजै छी तऽ केकरो नहीं देखल जाइए। हमरा देखल जाए तोर मन के खुशी हम बुझ सकै छी, लेकिन बेसी नहीं होती। ए अतही प्यार मोहब्बत नहीं कर, चल अभी जल्दी। जा रहल छी। कते दिन के बाद ढिमकी अपना ससुरा जाय तऽ केकरा नहीं दुख आ खुशी लगती है। हाँ ओते दिन से कूदत फिरत रहै छलै अंगना घर में। जायब नीक से रहब। बौआ मन खराब नहीं कानी ना, यहाँ कानी छी तऽ हमरा छाती फटी। ढिमकी बौआ देख हे तोर गाँव चलि एलौ, आब ऐसे तू चलि जो। हाँ चलि जाब, आब नीक से चलि जाब। नहीं कानू नहीं कानू ना बौआ। नहीं कान नहीं कान, ये खुश रह, सदा सुहागन रह, अपन घर के सुहाग के बचेने रह। जो बढ़िया से रहिए। ससुरा चलि जाओ, के चलि जाओ के? जाइ छी मौजी। बाय बाय। दोबारा घूम के नहीं आबियो तो घर बता लिए। Bye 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 bye. Bye. अब चल जाओ नैया फेरू। कहियो नहीं आए। चल चल भागलो। कनिया। गुड बाय। चल के कनिया तोरा हम सैल्यूट मार लियो, बुझला? तोर फैन हम भ गेल छियो। तऽ की कनिया ऐ कनिया के आइडिया देखली? हाँ। केहन आइडिया लगल कहे कि भाई गेल ढाई लेलो। के दिन आया है जो सोचा वो पाया है, आज मेरी ढिमकी बहना ससुरा बना गया है। ए। बाव हो बाव। तार के वाह वाह कंठ फाड़ के झूठे के चिकरे। ये एकटा बात कहूँ, हमरो अपना नहीं रह जाए के बड़े मन करे हगा। नहीं रह जाए नहीं पठा हमहूँ दे तो- नहीं नहीं हमहूँ दोसर बियाह करै छियै। ऐ काश हमर बाप माता ओहि बकरी पठरू के लोभ में ओहि लड़का के नहीं आनतियै तऽ हम अहाँ जोरे नहीं भागतियै। मुँह तोड़ि देब। चल अब तऽ खुशी के खुशी के टाइम पर कनिया देखो तऽ केना ई करी है। से अपन दीदी तऽ अभी पेपर केना हाथ उठे कहि दैया गे। अभी की कोनी ढिमकी तो वही गेली है। चलि गेलै। पूछो तऽ के पूछो तऽ छियै? कोन महिला है? कथी के दुख पड़ल हब? यौ कैला कोन छी कहियो ना। भैया। ऐ, भैया की है ये? भैया भैया ई हमर घर वाला है। हम अहाँके भैया नहीं छियौ। जै चुपू ना बुझाय एकर भैया मारलक यौ। अहाँके भैया मारलक? भैया मुँह उघारियौ तऽ बौआ। घारा ना पहले तब ना चिंता के है नहीं। हे बुझाय मारने पीटने देखै छियै। सुन, लड़के सुन। लड़के बियाह भेल हबा। एहि गाँव के पुतहु छौ बौआ। भैया फेन भैया कही कह। दैया गै। कनिका मुँह देख ले। ढिमकी भैया लाठी रात के मार दो। आई गे। कैला कोनी छियै? नहीं जाबो। कैला नहि जेबै भेलो ना बौआ? भेलो ना। नहीं जाबो। तोर बेटिया हो खराब है। आयो छोड़ के ले पछाड़ या गाड़ी आबि के बैठल है। आइए बौआ उड़ि कऽ चलि लिअ। नहि बिला के होतै चलि आयल नहि आयल। केते केते दौगते दौगते अइली है। कते कते दौगते दौगते एलिए गे। तोरा जाय के मन नहीं करी ह? नहीं नहीं जेबे। तऽ कथी करऽ जायब हमरा घरे आँय? कथी आब लेबै? मेजबान के फोन कर छो कहै छै दोसर बियाह कर लेला तऽ लैत रहे। नहीं नहीं कराइए दो तू फोन करबे कर। नहीं हम जेबै। कते बढ़िया सोच छै हम सब एकर घर केना बसते से आ ई अपने से उजाड़े में लागल है। कोना नहीं होत। ला कनिया एकर आँख बान्हत। कैला बाहर के हाथ कथी लए के बान्हबी? तू बात नहीं बुझला, हाथ नहीं बान्ह के बुझला ना? हाँ। आँख बान्ह के आ एकरा हाथ पकड़ के दऽ अबै बुझला? आ भुतला के अपना सब चलि आयब। अच्छा ठीक है चलता जे करी। चल हेलो उठा कनिया उठा बता। देखे तऽ नहीं होने। देखै है ई कै है? की जाने गेली कही है। ई पाँच है। हे बबा याद कर हे तोर जो लड़की छलौ कहाँ दून से जे तोर सौतीन जब बनतो तो की होतो? नहीं भैया। हाँ तो उठ। बच्चा ही छै अपना घर वाला के सही सलामत तऽ उठो जाओ घरे। चल आ फेनु। चल पकड़ दी। चल हाथ छोड़ दियो ना अपने जाती वो। हाँ, ई अपने हिम्मत बना लगे। हाँ, तऽ कथी अपना जाय पड़ी है ई अपना घर चलि जायब या चलिते छी। हाँ चल चल। चल निक करे यार तू सब। माय के कह दिया से ढिमकी चल गेलै। के भैया माय से भेटो निकलिए कथी सोचती माय। अरे भैया कैला नहीं तू सब बाजी छो? भैया भौजी गई माय गई को तो भाई के दी सब धौते। ई सब कतऽ चलि गेलै? भैया केने गेलै ई सब? हाँ ये नहीं सब सुगंध आबै। हाँ। देखी त चलि गेलै कि ना। तू देखो ना। हम एक त हाइट के छोट के खड़े हमरा से नम्हर हम केना देखबै? दूर अहाँ सब भूत नहीं होत रहे तऽ हम जाइ छी ओहि रोड पर से देख आब। हट। ए, एक बेर लाठी उड़ाइ के मारि देबै। दीदी। बजाय देखे। पापा जी। हाँ। दूर दूर तक नहीं देखाई, बुझाइ चलि गेलै। देखै है। हाँ। पार बहुत नहीं चलि गेल है। चल गेलै। हाँ। अब अपना सब की कर तऽ चल ना। बाबू एकटा बात कहै छियौ, आइ तऽ पार्टी बनी, एगो जीत अपना सबके हासिल भेल ये, आइ पार्टी बनी है। हम तऽ मुर्गा के मांस खेबै, एकरा सबके मुर्गी के दियै। खाली मुर्गिया पर रहिए, मुर्गिया पर रहिए, कभी खसी खाए भाई तऽ। चल ना तब चिंता करा कर छी, बाजार दुनू दिए चीज मंगा लेबै दीदी। नहीं बाबू, ई सब खसी के मांस खेतै तऽ हम पार्टी के मांस खेबै। कोन आदमी रे, कोई पार्टी के मांस के भाग। सनका खसी बता। के में खसी के मांस में मजा है से पार्टी में का है? बौआ तोरा लगी हम पार्टी के मांस आनू, चुपचाप चल अभी तक घर। बाबू खसी के मांस बकरा ने गेनाइत रहे। बकरा कनी रहते खसी के रहते। तऽ ओहि ला चिंता कैला लै छी अहाँ, चलू ना। दिमाग नहीं उतरा बहू के, चल चल। केना बहै छ, चल तू चल, अरे क्या चल। चलू बाबू।